अहूँ अहूँ सब ई बाज देलक बीच में। अच्छा ठीक छै। अहूँ सबसे हटो यार, सॉरी। ठीक छला, ठीक छला। तब अपन डायलॉग अपने मन से बाजै छी। ठीक छै। दाइ, ओहो खीर पूरीमे ओ कम नाटक केलकौ? जहाँके खीर पूरी आगाँमे अनलियै से हमरा ओ कहैया जे दाइ चले नीचाँमे बैसैया। अच्छा, नीचे बैसऽ पड़तै? ठीक छै, तऽ नाचनी लगाउ। आ ई कथी के खीर छै? दाइ, चाउर के खीर छै। ई सब खीर हम नहीं खाइ छी। हमरा मखान के खीर दिअ, मखान के खीर हम सब खाइ छी। कहू तऽ, एतबीटा के बच्चा, आ ताहू में कहलियै जे देख गे दाइ, मखान के खीर तऽ नहि बनेलियो, हम तऽ चाउरे के खीर बनेलियो है। से हमरा ओ कहैया जे ठीक छै, चाउरे के बनेलहुँ है तऽ कोन चाउर के बनेलहुँ है? गे दाइ, कुमारि में तऽ इएह खीर होइ छै। आब इएह बनल छौ, इएह खा ले। अगला बेर तोरा ले हम सबटा साँठ राज कऽ के रखबो। नहीं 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 नहीं, अगर चाउरे के खीर बनेने छी अहाँ तऽ कोन चाउर के खीर बनेने छी? तुलसी फूल के खीर छी हम मालभोग के, बासमती या कतरनी के नहीं खाइ छी हम। नॉर्मल अरबा चाउर के खीर तऽ हम किन्नो नहीं खाइ छी, हमरा एलर्जी भऽ जाइ। कह तऽ दाइ, एहन गिरथाइन कहाँसँ ओकरा एते बुद्धि छलै एतबीटा बच्चाके? काकी, ओकर बिनियाइ सब सुनि कऽ तऽ हमरो तुलसी फूल चाउर के खीर खायके मोन भऽ गेल। अहूँ सबके भए रहल हैत। तोरा खाली बैसल बैसल फुराइ छौ। कहियो जे एथुन ने एहन कुमारि तहन पुछबो। तहन तू केना मैनेज केलही ओकरा? केना कुमारि खुएलही, मतलब खीर पूरी केना खुएलही ओकरा? गे दाइ हे, हम माफी चाहै छियौ, कॉल जोड़ै छियौ। आइ जे बनल छौ से खा ले। दू कर जा दू कर खेबै, ओहिसँ बेसी तऽ नहिए खेबै। अगला बेर जे एबै ने कुमारि खाय लए तऽ तोरा लए हम या तऽ मखानके खीर आ नहि तऽ तुलसी फूल चाउरके खीर बनेने रहबो। धरि आइ ई खा ले। दाइ, खीर पूरी ओकरा थारीमे खूब सुन्दरसँ देलियै, एकटा केरा एकटा लड्डुओ देलियै, से हमरा ओ कहैया जे ई की केरा लड्डू लऽ एलहुँ? ई सब हम नहि खाइ छी, हटाउ। दरभंगा के स्वीट हमे तऽ कहू, खायब हम। अगे दाइ, हम ई बाहरमे कतऽसँ दरभंगाके स्वीट हम अनबै? हमरा तऽ अपने जुग बीत जाइए मिठाई खेला दरभंगाके, ओकरा हम कतऽसँ आनि कऽ देबै? ओतबीटाके बच्चाके स्वादो कते छलै जीहमे। खीर अगबे दूध में बनेलहुँ आ कि पानि फेट देलियै? हम शुद्ध गाय के दूध में बनल खीर खाइ छी। अच्छा काकी, जे बच्चा तोरा बैसऽसँ लऽ कऽ कुमारि खाय तकमे एतेक तंग केलकौ, परेशान केलकौ, ओ बच्चा तोरा खोइचमे तऽ निश्चित नहि छोड़ने हेतौ? नहि पूछ दाइ, खोइचमे जे छौरी टिटमहा देखेलकौ से नहि कह। दाइ, खोइचमे लोक कते दै छै? वएह 11 21 दऽ देलक, बड्ड तऽ 51 दऽ देलक खुश भऽ कऽ। हम कहलियै की हम ई 10 20 रुपैआ दियै? कहलियै 500 रुपैआ दै छी। आब जमाना बदलि गेल छै, खर्चो बहुत छै, बच्चो सबके मोन रहै छै 75 रंगके। 500 रुपैआ देलियै। 500 देली कुमारि के, से हमरा ओ कहैया जे ई 500 हम नहि लेब। ई 500 रुपैआ की दऽ रहल छी हमरा? एमे आइ काल्हि किछु होइ छै? कम से कम हजारो रुपैआ तऽ दिअ, एकटा कपड़ा हैत हमरा। ई चुनरी लऽ कऽ हम की करब? लिए, ई राखू, ई ले लेब हम। हमरा 1000 रुपैआ दिअ तहन लेब। लिअ। आगे दाइ, के दै छै 1000 रुपैआ? 500 केओ नहि दै छै। वाह काकी, इहो एक नंबर काज केलको है। तू जे कह, तोरा भले ही खराब लगलो या तोहर 1000 रुपैआ चलि गेलो, लेकिन काज ओ एक नंबर केलको है। और अहूँ सब जे कुमारि के खोइच में ई 10 20 रुपैआ दऽ कऽ जे टाइम पास कऽ कऽ निकलि जाइ छियै से छोड़ू, कम से कम 500 तऽ देबे करियौ। धरि तोरो बड टिटमहा छौ, जान लऽ लेला तू तऽ हमर आइ। दाइ, एतबी गो बच्चा के जे टिटमहा रहो से पूछ नहि। बाप रे बाप, हम तऽ तंग भऽ गेलहुँ। वाह। अरे काकी, इएह 10 दिन तऽ रहै छै जाहिमे हमसब कुमारि सबके कनि रिस्पेक्ट और इज्जत दै छियै। ई 10 दिन के बाद कुमारि के के पूछै छै? कियाकि ओकरा माथ पर तऽ ई चीज रहै छै जे ओ बेटी भऽ कऽ जन्म भऽ गेलै तऽ आब ओकर जीवन केना चलतै, कियाकि सबके तऽ चाही बेटा। लेकिन इएह 10 दिन एहन रहै छै जाहिमे सबके हाय राम, कुमारि कतऽसँ आयत, कुमारि कतऽसँ आयत। इएह 10 दिन एहन रहैए जतऽ हमसभ घर घर जाकऽ कुमारिके खोजै छी, तकै छी जे कतऽसँ हमरा सबके कुमारि भेटती जे हमसभ 9टा कुमारिके पुरायब आ हुनका कुमारि खुआयब। ताकि कुमारिके तऽ आब एहन कंगाली भऽ गेल छै जे डिबियो लऽ कऽ तकला पर बड़ा मुश्किलसँ 1टा 2टा घरमे कतहु कुमारि भेटै छथिन। कियाकि आब तऽ लोकके बेटा एकटा भऽ गेल, बस भऽ गेलै, संतान आब लेबहेके नहि छै, बेटीके जन्म होबहेके नहि छै। लेकिन अगर एकटा बेटी भऽ गेलै तऽ बेटाके प्रयास कयल जाइ छै, तऽ कुमारि कतऽसँ भेटती आब? बात तऽ तोरो ठीके छौ, लोक तऽ हमेशासँ बेटे लए मरलखिन आ 10वींमे सबके चाही कुमारि, तहन खगता रहै छनि कुमारिके। जन्मेबै बेटा, चाही बेटा, कबुला करबै बेटा लए, तऽ केना कुमारि भेटत 10वींमे? काकि हम तऽ एतऽ तक देखने छियै जे जिनका 10वींमे 9टा कुमारि खुआबऽके रहै छनि और अगर हुनका कुमारि नहि पूरै छनि, 5टा रहलथि या 4टा रहलथि, तऽ ओ फेर वएह 5 कुमारिमे सँ 4टा कुमारिके उठा कऽ फेर हुनके बैसा कऽ 9टा कुमारि पुराबै छथि। तऽ एहनमे तऽ काकी जे 10 दिन जिनका घरमे कुमारि लक्ष्मी छथिन ओ कनि नखरा तऽ तोरा देखेबे करथुन, और जे तोरा साक्षात प्रमाण भेटलौ है। हाँ दाइ, बात तऽ तू ठीके कहि रहल छै। देखै छियै बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के बैनर लागल रहै छै, मोर्चा सब निकालै छथिन, लेकिन अखनो गाँव घरमे अहाँ सब जाकऽ देखियौ तऽ बेटीके पढ़ाबऽसँ बेसी लोकके चिन्ता रहै छै जे बेटीके हम भानस भात केना सिखाबी आ बियाह ओकर केना कऽ दी जे अपन घर जेतै, हमर माथ परसँ बोझ हटत। काकी तोहर एते देरके खिस्सा सुनि कऽ तऽ हमरा इएह लागैए जे ओहो बच्चा आगाँ चलि कऽ एकटा लाले काकी के रूप में उपस्थित है। हाँ दाई, से किया नहीं बनते, हम आशीर्वाद दै छियै लाल काकी बनो, IPS बनो, IAS बनो, कलेक्टर बनो, जे बने के भगवान जे लिखने हेथिन से बनो, नीक करो अपन जे काज करो से। लेकिन दाई एतबी गो बच्चा ओहो एहन बिखपदैन, बाप रे बाप कुछ नहीं, हमरा जे ओ तंग केलकौ आ उछन्नर देलकौ से की कहियौ। ठीक छै दाई, आब हम निकलै छियौ, बड अबेर भऽ गेलै और काज सब घरमे बहुत काज सब पड़ल अइ, ओहो सब समेटबै। पाबनि तिहार के दिन आबि गेल छै, दशमी खत्म भेलै, दिवाली छठि बुझिते छी लागले रहतै आब सबटा, ओकरे सर सफाइमे लागब। बड अबेर भेल हमरो, बड काज सब पड़ल अइ, आब तू अपन देख इंटरव्यू के जे करबे से कर, हमरा आब जाय दे। तऽ ई तऽ छलै लाल काकी के कुमारि खुआबऽ के स्टोरी, लाल काकी के स्पेशल कुमारि खुआबऽ के स्टोरी जे लाले काकी के तंग कऽ के चलि गेल। लेकिन अहाँ सब कमेंट सेक्शन में जरूर बताउ जे अहाँ सब कुमारि के केना ताकि ताकि कऽ अनै छी, स्पेशली गाँव घर में हमसब बहुत देखने छियै। तऽ अहाँ सब अपन स्टोरी बताउ आ संग संग अहाँ सबके घर में जे कुमारि आबै छथि हुनकर सबके अहाँ सब केहन केहन नखरा झेलै छी सेहो जरूर बताउ। लेकिन हाँ हे, खोइछ में जे दै छियै ने ओहिमे कमी नहि करबै, खाली कुमारियो खुश, अहाँके आशीर्वादो बड़ा नीक भेटत। अहूँ सब सुन लिया, कुमारि के रेट बढ़ाबियो, ई 10-20 रुपया से काम नहीं चले वाला है। आ संग और संग संग चैनल के सब्सक्राइब को करू, सब्सक्राइब। ओते गंगा जल एतऽ बाहर में लोग के कतऽ से एतै? हम कोनो सिमरिया में बैसल छी, हमरा तऽ जुग बीत गेल समर, हमरा तऽ जुग बीत गेल सिमरिया गेल। गीत गाबै छी सोनू, गाबै छी, कहियो गीत गाबै छी, गीत गाबै छी।